बम्बई अपने नीक लगतै कहूँ। लेहरा में देखने रही ना बाप के खला ढुकल रहो फुलबाड़ी में नहीं रहो गाछ वृक्ष आम का। हे पेट में दर्द करते वना जाओ खाइ छियै तऽ कर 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 करबै। जाइ छै छोड़ा के कहबो कतऽ से एते दबाई एते गे गै, कतऽ से एते पैसा एकर ये दबाई एते मोटा मोटा। एकर छोड़ा बम छियै तऽ उड़ा देतै। हाँ? ए, छियै, दर्रै छियै एकदम चराक चराक मारै छियै आम के। कोन फिल्म लगल छै रे, कोन फिल्म लगल छै रे? ए, फिल्म वाला ओना देखी तऽ की करै छौ, देखी तऽ ओना देखी ना पहिने। अरे आम लागल को चराक चराक मार करी है दबाई ला टका तऽ छौ ने कमबै लए तऽ जानै नहि छी। ए छोड़ी गे करिक भी छोड़ी गे ई खातिर आबै ने करिक भी गे। हे जानै छै नहि बात से हम कहि देलियै। हे छौड़ी, हे छौड़ी आबै छै सब हमरा के कहलको आबै लए, के कहलको आबै लए? चल बाबूजी का गाँव में के लिए ए हम देखै छियै एको रत्ती मुँह में मेच नहि पड़ै छौ। जेना देखने रहे ने लहरा में रहे आ खलो ढुकल रहो बाप का गाछी में आम नहीं रहो। जहने माय तेहने बेटा। हाँ? जखन जहाँ किछो देखै तऽ कट तऽ कट तेने कट तू कट आ तेने हम भए जाइए मैं या बेटा नहीं है तऽ नहीं कहतियो तो पतियाती आइ तऽ देखलियै अपना आँखि से आम ले आनै छौ चराक चराक बैठ जाइ छौ एकदम खाइत रहै छौ खट्टा करी है दबाई ला। फैक्ट्री में जे आग लगतो तऽ के बुझेतो गे? हाँ हेमा बड़ नीक लगे नून जा रे। खाली आबि कऽ हमरा अंगना में ई सत्यानाश करै छी। भगे भगे मुतिया जो मुति भगे। जो जो भाग जो। नहीं, नहीं, हम जाइ छी अपन माय के कहि देबै। देखने नहि छै कहियो बाप चलो। तोरा आर के लाज शरम नहि लागै छौ? हमरा के लाज यदि छोटे सन कर हके जो अपना छिना हम मारियो। जो। हम जाइ छी अपन माय के कहि देबै, तोरा गोटा पकड़ि के मार दौ। ए कने हम तोरा बसिया नहीं तो मैदान तब ने लहरा में बास है जो इने वाली बुढ़िया ने तो कोई तोरा मिया लखवा पकड़ दे तोरे लखवा पकड़ा दो। नखवा अरे कन्हौली वाली का गया ये छोड़ छोड़ी के लगरा मिया के, छोड़ के लगरा मिया के। बाबूजी जो हम भौजी वाली छोड़ी ने दन। जो हमरा ठीक जो ना भाग ना। देख ले ओकरा, तू देख लिया बुढ़िया जेना मारै छै रोड पर चलिए एकरा घिसियाबा बुढ़िया। तब तब ससुरा में बास अखनी नहीं जाइ तऽ काल्हि खुमाया। या झाँटे चो हमें। होतै। कन फटा के मुई छोड़े मोकनी छोड़ी नहीं तो यही सब लगा बेटी पुतोह का बिगाड़ना आम ले लेल ह आ आबैया दर्रै लए बैठ कऽ सिखबै है एकरोटा दवाइ दारू चलतै पेट में दर्द करतै। हाँ आइ काल्हि आम मजा टा छै, आम जे खेतै दर्द जे उठतै कथी के इलाज हेतै? तऽ बैठ बैठ एकटा फोन करै छियै। बोला ना ओकरा माय करे। ककरा माय कह? ओहि छौड़ी के माय। ए छोड़ी ने खा जे अपन मरते अपन जानते। हमरा ठीन जे आबै छै तोरा बहू के सिखबै छै आम खाय लए। मैं एकटा फिल्म बड़ी नीक लगलै, छोड़ा फोन करने। फिल्म? हाँ। कोन फिल्म? ककरा कहै छै फिल्म रे? बेसी नहीं बाज नहीं तऽ मुँह कान फोड़ि देबो। बेसी नहि बाजबा है तरीका तऽ फिल्म के नाम के बेसी नहीं बाज नहीं तऽ मुँह कान फोड़ि देबो। हाँ, बेटा के खाली इएह रहै छै बेसी बजलै तऽ मुँह कान आ लोक एक अपना आम खा लेलकै बैठ के अपन साथी संगी साथी सब संगे तऽ देखी ने कने। हेलो हाँ ए पारिवारिक फिल्म छियै। अच्छा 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 तू कहै छै नहि बजलै मुँह कान फोड़ि दे। भाई फिल्म के नाम छै। ओकरा हमर मुँह कान के जे बेसी बजलै छोड़ि दे। गरीब अनिया अनिया कथी? जन्म जन्म का साथ है निभाने को। गाबै के लूच चाहे ना ओकरा। ए फिल्म के गीत छियै से। सुना बो के हम जाइ छियै ठीक से। को लूच बेचो तऽ कथी लए फिल्म गाना गाबै छी? बकलेलहा रे। अरे फोन राख। लोगो हँसैत रहै छै तब की कहै छै देखै छी ने एकटा बेटा जन्मेली सोह जो बकलेली से कहैया लोग हमरा चारो दुनिया के। हमर बकलेल है कि तऽ की भेलै? कनिया देखी ने कति हैंडसम छै। गाबै छी तऽ उठि कऽ होतै। कति हैंडसम एहन मन गुरु ना। बुढ़िया हर घरना झर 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 खट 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 करिते रहै छै कि कखन तो ने मुँह बंद रहै कनि छै। सुनू ने। कथी? अहाँके जते आम खायके यऽ तते आम खाउ, दवाइ करबै के जिम्मेवारी हमर छै ना। काल्हि खुना हम ओकरा बुला लेबै की? सबके बोला के खाउ। जते डॉक्टर छै दुनिया में ना हाँ। एक बेर फोन करबै तऽ तुरंत सिरिंज आ सलाइ लए के चलि एतै। तब ई बुढ़िया के बात मानबै हम एकोटा सब दिन ओकरा बोला के हम आम खेबै। हाँ। हम काम करैत रहबो ई कत हमरा कपार दुखाइया लेकिन पेट दुखाइया ई आ करी सबटा की काम नड़पर हम करबै। ई करी करीक भी जे छै से कनि मरमो से आम खिबैया अहाँके जे सुन्दर देखैया ने अपना तऽ छै ओ करीक भी गमै छै एकर रामलाल के बहरिया मरि जायत ताहि खातिर आम जे छै से खेनाइ गलत बात छियै पेटमे दुखाए लागत तुरंत सलाइन पर सलाइन सुइया पर सुइया भोंकब। हमरा सुइया देबै खराबी करतै 10 दिन लेतै तऽ। आब नहि ने खेबै आम। कथी ले खेबै? बात सुनू ने। हँ, इनिया। हँ, कहू ने। आब इएह तू आइ दिनसँ तो हमरा अंगना एकरा बाप के जाइ छै साँझमे ओकरा बाप के जाके हम कहब। अनंग कनंग बाजै छै। एकरा माय के कहब, एकरा भाय के कहब। बूढ़ होइ छै तऽ बेसी बाजै के लक्षण चलि आबै छै, बुझलियै? एक एदा कहूँ ओते बाजतै बूढ़ सूढ़ लोक। अरे भाई जावा जिए छै ताबे ने भाई दे मरि जेतै टन। तब ओकरा कर माय की कहैत रहै? हमरा बेटी के तऽ पेट मे दर्द एते एते टिकला जे रहै कोसो न भेलै तबे से बेटी के आत्मा जरल अपन बजै दौड़ैत रहै छै फुलबाड़ी मे, दौड़ैत रहै छै, दौड़ैत अहाँ जे छै से सब आम पेट मे नहि दर्द खेलब। खेबै? नहि, ओ चाहै छै जरनिया मरनिया जे छोड़ी मरि जेबै ओ हँसतै। हम नहि खाउ, जाउ आब नहि ने खेबै दिन से। हाँ ना ओकरो ने आबऽ जाउ, देबै। कते बुझनुक लोक। आ किया तऽ तू भए गेल। आइ से तू हमरा अंगना आब बाप सब भेंट तोरा हम करा देबो। आ सुन ना, हम अपना कनिए के बाप से भेंट करा देलियै, छोड़ी के देबै ना हम बाप से भेंट भए जेतै। कनिया की कहलियै? छोड़ी दै छै करिक भी। हाँ। करिक भी गामै छै, एकर बहरिया छै सुंदर देखै मे ओसुरिया रे गोर फकर लाल टट कब टाटा। एकर माय सिखा देने दे छोड़ी के जोन ओकरा आम ताम खिया के पेट में दर्द ते ओ टन सीना मर जेतै। परसाई वाली जे छै से ओहिना खिलौल करैत रहतै पुतोह लग। कनिया के कहलियै, हमर कनिया बात बुझि गेलै। कते माथा उ छौड़ी लगेलकै है। छोड़ी नहि, छोड़ी के माय छै 30 बिसरी। तऽ ओकरा माइये के हम की करबै? माइये सन केने छै छौड़ी। हाँ, ओकर माय छै ईसवी आ ओकर माय छै तऽ ओकर बेटी छै 30वीं। आ कनिया के कहलियै 60 सीना बात बुझि गेलै। आब आइ दिन से आम नहि खेतै। माय के कोनो काम बुझि से लिअ पड़तै की? इहो बात तू ठीके करी रामलाल, कै किया किया? अपन घर भले ना पर के देलू गाय। हैया हैया एवरी पहिने अपन घर हटबै तब ने लोकके गारि देबै। हाँ, हाँ। तऽ हमर बेटी के तोर पुतोहु नहि खाइतो। हाँ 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 दूटा लोग तऽ हमरे लाइ लगाइ। हाँ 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 अपने के शासन हाँ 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 लोक के नहि। हाँ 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 ठीक कहली। दुआरि बजबै चारिटा बातो कह। हाँ, हाँ। आ तू ई चमेटा हमरा मारबो करत, सब इज्जत हमर चलि गेल। बाप रे बाप, माय नहि। गे, कते बुझै छी तू माय गे। खूब बुझै छियै की। लेकिन एकटा बात मानऽ पड़तौ ने। हाँ। कनिया कहलक देखू कते सुन्दर छै हमर। सुन्दर छै तऽ बुझलियै तऽ सुन्दर छै। हमरो लए बाजी तऽ लोगो लए जाकऽ नहि बाजियै सुन्दर वाला या सुन्दर कहि कऽ लोग गोटे दऽ पेस्तो भऽ कऽ टुन दऽ कऽ चलि गेल। ए, बाजत कते बजैत रह। किछो कही तऽ हमरे मारऽ लगै छी। लोग लए नहि बाजी ने बकनला। तू कतौ बाजि दै छी, चौक चढ़ा जाइ छी, हटिया बाजार दोकानदारी कतौ बाजि दै छी। होइ छै जे बुद्धि लगेलियै आब नहि खेतै। हमरा कम बुद्धि आर मे आबि गेल। वही छौड़ी के सान के आदमी खो खो तू है खो। हाँ। मरते उ छौड़ी हमर की मरते बेटा के हजार टा बहुए कर जा मरि जेतै तऽ मरते उ कर खंठी छौड़ी तिल बिखनी।